जय मिथिला। टिंकू झा। एखन हम सिमरी बाजार में कुमार गिफ्ट गैलरी, बहुत सुंदर कॉस्मेटिक के बढ़िया दुकान छै, बढ़िया रेट। चलू एहिमे हम चलै छी और देखै छी, अहूँ सबके देखबै छी, बनल रहू। कुमार गिफ्ट गैलरी सिमरी बाजार बिस्फी प्रखंड के सिमरी में अछि। और सुंदर की नाम छै बउआ? राजेश। राजेश। हाँ। अहाँ एहि दुकान पर काम करै छियै? आ काम करै छियै। अच्छा। देखियौ सिमरी बाजार के ई कॉस्मेटिक लेडीज के बहुत सुंदर दुकान और सस्ता में एखन जखन अहाँ एबै किछु ने किछु ग्राहक एतऽ रहै छथि। बढ़िआँ छूट, बढ़िआँ दुकान। नवरात्रामे पूजा पाठके सामान, माय बहिनके हर तरहक ब्रांडसँ जुड़ल नमहर दुकान छनि। बच्चा सब लेल सेहो छै। की हाल, की नाम यौ? कनि 2 मिनट हमरो टाइम दियौ, की किछु हमरो लेबाक अछि। धूप तऽ देलियौ, गीला वाला सेहो दिअ। जल अबै गोदाममे गेलै हन। कनि नामो बता दियौ। की की नाम भेल अपन? राकेश ठाकुर। राकेश जी, ई कॉस्मेटिक के दुकान छै कि औरो की छै अहाँ लग? सब कुछ छै। बड़ा लंबा चौड़ा देखै छी हमरा दुकान। लग लहठी चूड़ी मिल जायत। हाँ। खिलौना वगैरह जते खोजबै, टैडी वगैरह सब मिल जायत। जी। बाकी सीजन के सब आइटम होइ छै, जेनामे अहाँके रक्षाबंधन के भऽ गेल, अहाँके विश्वकर्मा पूजा लगेने छी, देखाइए देली हम। जी। बाकी आब दुर्गा पूजा के काल्हिसँ सब कुछ के व्यवस्था रहतै। जी। बाकी इएह सब आइटम रहै, दिवाली छठि वगैरह सब कुछ मिलत अहाँके, लगन वगैरह सब। रेट के की ठकै छियै की? नहीं नहीं, मिला जुला के देखियौ सब कुछ ठीके रहे, रेट है तब कस्टमर है। बाकी कस्टमर के क्वालिटी चाही तऽ नीक से नीक चीज देबै तऽ पाइ लेबे करबै। रियल में नीक सामान रहै छै। बिल्कुल। देखियौ। रियल देबै तऽ पाइ लेबे करबै कस्टमर। ई बहिन सब छथिन, बहिन सब ई सही में नीक सामान दै छथिन, ठकै नहि ने छथि? आँय, नीक सामान दै छथिन, बढ़िआँ सामान दै छथि। देखियौ और सुन्दर छै, लहठी सेहो कहलथि है। ई देखियौ लेडीज के पूरा सामान भरपूर ब्रांडेड और बहुत किछु छै। एक बेर जँ अहाँ सब सिमरी में बिस्फी प्रखंड के, मधुबनी जिला के बिस्फी प्रखंड में सिमरी, सिमरी कएगो छै, ई मधुबनी जिला के बिस्फी प्रखंड में सिमरी बाजार में कुमार गिफ्ट गैलरी में एक बेर आबि कऽ और जरूर एतऽ अहाँ आउ और आबि कऽ बढ़िआँ सस्ता। की नाम भेल? बबन पासवान। अच्छा बबन जी, ई दुकान के की अहाँ सब ग्राहक छियै? हाँ। की छनि, बढ़िआँ छनि? बहुत बढ़िआँ छै। आँ? जे सामान हम खरीद कऽ लऽ जाइ छी, बहुत कम सामान उपलब्धमे अहाँके सस्ता रेटमे सब कुछ भेट जाइ छै। सस्ता रेटमे? जी। ठकै नहि छथि? नहि। बढ़िआँमे? हाँ। सस्तामे रहै? हम बराबर सामान हिनके मुँहसँ खरीद कऽ लऽ जाइ छियनि, जबकि हमरा कोनो तरहके दिक्कत नहि होइए। सस्ता रेटमे बहुत बढ़िआँ सामान मिलैए। बहुत बढ़िआँ सामान छै। एक बेर आउ। और ई राकेश जी, जी। और ई जे हमरा चैनलके माध्यमसँ बिल्कुल जँ कोनो ग्राहक अबै छथि बिल्कुल तऽ हिनका लेल की सुविधा छै अपने हुनका पास? जे हेतै हमरासँ अहाँके कन्सेशन देल जेतै, डिस्काउंट देल जेतै, बुझलियै? बाकी नीक चीज ले कस्टमर एथिन, सामान देखथिन, चीज देखथिन। दुर्गा पूजाके कोनो ऑफर छै की? बिल्कुल छै। की ऑफर छै? दुर्गा पूजामे अहाँके जे कुछो खोजबै, हाँ। हमरा लग ज्वेलरी आइटम नीकसँ नीक बिकै छै। हाँ। मंगलसूत्र भऽ गेल, कानके पेंडल भऽ गेल, टीका नथिया, अथी दो ने एगो रबर, टीका नथिया वगैरह ई सब मिलत अहाँके बढ़िआँ। जी। बुझलियै ने, ई सब आइटम मिलतै आओर डिस्काउंट देबै, जहाँ तक हेतै डिस्काउंट देबै। आ जे ई वीडियो देखा कऽ अहाँसँ दुकान पर सामान लैत हुनका लेल? हुनका 2-4-5% जे हमरासँ हेतै, जे अपनामे सँ कम कमाइवलामे है, ओहिमे सँ हम हुनका आओर विशेष देबै डिस्काउंट। तऽ एक बेर सब गोटेके आग्रह करब जे हमर सोशल मीडियाके चैनल ई देखै छी आ जे एहि आसपासके आदमी छी, एक बेर जरूर आबी सिमरी बाजारमे कुमार गिफ्ट गैलरीमे आबि कऽ आओर अपन सेवा लिअ आओर सरस्वती सँ नीक छूट कपूर लिअ नहि आओर अबै छै, बढ़िआँ बुझलियै ने? ब्रांडेड सामान सरस्वती के कपूर मिलत एक अहाँके नीक साथ। दै छी। तब तक दोसर कोनो नया लऽ कऽ फेर किछु आयब। जय मिथिला। ई लऽ लेने छलहुँ। कहि दियौ जय मिथिला। जय मिथिला।